2 बजेसँ लऽ कऽ 1 बजे तक जखन मतलब लगभग 11 घंटा जे अहाँ ओहि लाशके बीचमे रहलियै, मोनमे की की बात अबै छलैए? बड़ डर होइ छै आ प्लसमे जे साँझ भेलै तऽ लाइटो नहि पड़ै छै। 1-2 घंटा, 6-7 बजेके बाद लाइट बढ़ै, तऽ एतेक डर होइ छै जे वहाँपर रहैके मन नहि। बहुत ही रासो छै, कमसँ कम 1500 गाछके बीचमे वहाँपर छै। आ प्लसमे 1-2 घंटाके बाद देखलियै ट्रक अइलै, ट्रकमे लाशके बोरामे पैक कऽ आ फेकै जाइ, ट्रक पर फेक दे। ओकरासँ हम पुछलियै, एकरा सबके कतऽ लऽ जाइ छै? तऽ कहै हॉस्पिटलमे जाइ छै, धऽ देबै, 3 दिन रखबै, जकर आदमी मिलतै तऽ ठीक है, नहि तऽ आगेके कार्रवाइ। ओ म्युनिसिपालिटीके आदमी छै। पटरी पर ताबे तक कोनो लाश ताश रहबे करै या सबटा हटि गेल? नहि, बहुते छै आओर निकलिते छै। 10 गो गाछ ओतऽ छै तऽ 10 गो ओतऽ, 15 गो ओतऽ, 5 गो ओतऽ, एना बहुते छै। मतलब एहि हिसाबक लाश तखन तक पटरी पर छलै? हँ, आओर जब पटरी पर ट्रेनके गिराबै छै तऽ आओर निकलै छै। की नाम अइ अहाँके? लक्ष्मण कुमार यादव। लक्ष्मण, अहाँ कतऽ एहिठामसँ गेल छलियै? गाँवसँ गेल रहियै कि कलकत्तेमे रहियै? कलकत्तेमे छै। हँ। तऽ कखन पता लागल जे ई एक्सीडेंट भेलै? हमरा तऽ राति 8 बजेके करीब। राति 8 बजे? हँ। तऽ अहाँ सब कए गोटा निकललियै कलकत्तासँ? तीन आदमी। तीन आदमी? हँ। कथीसँ निकलल रहियै? बस, भिनसरमे 3 बजे। अच्छा, मतलब 8 बजे पता लागल तऽ 3 बजे भोरमे अहाँ सब बससँ निकललियै? ओहिके बाद कोइ ट्रेन नहि, ट्रेन छै नहि, कोइ बस छै। अच्छा, तऽ फेर कए बजे पहुँचलियै अहाँ सब? 11 बजेके करीब। 11 बजे दिनमे? हँ। तऽ फेर ओ राजेश जीके लाशके तकैके लेल कतऽ गेल रहियै अहाँ सब? आइए तऽ हम पटरी पर गेलियै। पटरी पर कनिको एक घंटा खोजलियै, नहि भेटै फेर। पटरी पर ताबे तक कोनो लाश ताश रहबे करै या सबटा हटि गेल? नहि, बहुते छै आओर निकलिते छै। 10 गो गाछ ओतऽ छै तऽ 10 गो ओतऽ, 15 गो ओतऽ, 5 गो ओतऽ, एना बहुते छै। मतलब एहि हिसाबक लाश तखन तक पटरी पर छलै? हँ, आओर जब पटरी पर ट्रेनके गिराबै छै तऽ आओर निकलै छै। मतलब काटि काटि कऽ निकालै छै? हँ, निकलिते छै। तऽ तहन फेर कतऽ गेलियै तकैके लेल, पटरी पर जहन नहि भेटल? पटरी पर नहि भेटै तऽ वहाँ पर जे पुलिस सब छै, ओकरा फोटो उटो देखैए जे ये मिसिंग है, तऽ ओ कहै इसकुल है बगलमे, वहाँ पे जाओ। आगे बोला जो आगे कहै ओ कैम्प लगेने, कैम्प पर जाके कम्प्लेन करो। तऽ हम कैम्प पर गेलियै तऽ ओ ओहो नहि बतबै छै, ओतऽ जाहू नहि दै छै। फेर पूछै कोनो ऑफिसर छै ओकरासँ तऽ कहै इसकुल पर कोइ किछु बॉडी है, वहाँ जाके देखो। फेर इसकुल पर गेलियै तऽ कमसँ कम वहाँ पर हम देखै 1000 से 15 गाछ छै। मतलब 1000 से 1500 लाश छलै? 1000 से 1500 गाछ। ओते बीचमे हम कनि वीडियो बनबै देखै तऽ वीडियो बनबै तऽ हमरा जे जे एगो हमर भाय जाइ छै, ओकर जीजा, ओकरे जीजाजी छै, तऽ ओ देखैके तऽ ओ काने लगै। तऽ हम ओतऽ पहुँचै तऽ देखै, ओहिके बाद हमसब पूरा डरि गेलियै। अहाँ जे वीडियो बनेने रहियै, ओ वीडियो अइ अहाँ लग? हँ। हमरा कनि देखायब ओ वीडियो। मोबाइल घर छै, आनै पड़तै। वहाँके किछु फोटो छै, हासोके छै, कतऽ की भेल। आ फेर हमरा ओ भेट गेलै तऽ बग कलकत्तेमे हमर चचा रहै छै, ओकरा हम फोन केलियै, चचा, एना एना बात जे डेथ कऽ गेलै। आ तऽ ओ कलकत्तेसँ एम्बुलेंस कऽ के रातिमे 1 बजे पहुँचै। जब तक हम 1 बजे तक वहाँ पे छलियै। तऽ 1 बजे मतलब 11, 12 या 1 बजेके आसपास दिनमे अहाँके मतलब बॉडी आइडेंटिफाई भऽ गेल हैत? हँ, नहि, 2 बजेके आसपास। अच्छा, 2 बजेके आसपास? हँ। आओर 2 बजेसँ लऽ कऽ 1 बजे तक जखन मतलब लगभग 11 घंटा जे अहाँ ओहि लाशके बीचमे रहलियै, मोनमे की की बात अबै छलैए? बड़ डर होइ छै आ प्लसमे जे साँझ भेलै तऽ लाइटो नहि पड़ै छै। 1-2 घंटा, 6-7 बजेके बाद लाइट बढ़ै, तऽ एतेक डर होइ छै जे वहाँपर रहैके मन नहि। बहुते रासो छै, कमसँ कम 1500 गाछके बीचमे वहाँपर छै। आ प्लसमे 1-2 घंटाके बाद देखलियै ट्रक अइलै, ट्रकमे लाशके बोरामे पैक कऽ आ फेकै जाइ, ट्रक पर फेक दे। ओकरासँ हम पुछलियै, एकरा सबके कतऽ लऽ जाइ छै? तऽ कहै हॉस्पिटलमे जाइ छै, धऽ देबै, 3 दिन रखबै, जकर आदमी मिलतै तऽ ठीक है, नहि तऽ आगेके कार्रवाइ। ओ म्युनिसिपालिटीके आदमी छै। जानि सकै छियै कि भयावह मंजर हेतै। हालाँकि जे सरकारी आंकड़ा छै आओर जे प्रत्यक्षदर्शीके बात छै, दुनू कतहुसँ तालमेल जे छै से नहि खाइ छै। हालाँकि जे बात दिलीप कहने रहए, माफ करब, चन्दन जे बात कहने रहए जे भाइजी जनरल बोगीमे शत शत प्रतिशत जे छै से नुकसान भेलै, राकेश सेहो उएह चीज कहि रहल छथि जे 10% सर्वाइव कऽ गेल होइ तऽ कऽ गेल होइ, नहि तऽ 90% जे छै से जनरल बॉगीके जे लोक छै। ओ खतम भेल हेतै। हँ, आओर की कहै? और वहाँ पर जे रातिमे 11 और 12 के बीचमे कुछ रोकै बन्दा है, हमरा से पूछेगा भाई तुम कौन सा स्टेट से हो, तो हम कहे दरभंगा जिला से। कहे कुछ खाया खाना वाना के कोई सहयोग नहीं, तो वो लोग बिस्कुट और पानी वगैरह के दिए। तो फिर वो पूछा, उनसे हम पूछे तो वो बोला हम यहीं पे था रात में, बॉडी हम निकाला। कोरोमंडल के जते पैसेंजर छै कोई नहीं बचा, सब स्पॉट में। हाँ, वो सब एते बात हमरा कहते और डर। और परस में हमर चचा जे फोन के जे छै 1 बजे रातिमे पहुँचे वहाँ पर, जब तक कोई नहीं बच गया। ये तीने आदमी जे हम सब गए छै बॉडीके खोजे, एते सोचने नहि छै बॉडीमे, तऽ हम कहियो ओतऽ जाइ छै, ओतऽसँ पता हेतै तऽ कोइ हॉस्पिटलमे। ओहिसँ पहिने हिनका से हमरा बात भए छै फोनसँ जे अहाँ कतऽ छियै, तऽ ई बतेने छै जे हम 1200 छी। तऽ फेर 1 घंटाके बाद कहै जे हम वहाँसँ कतहु आओर चलि गेलै, तऽ हम डायरेक्ट वहाँ पटरी पर बहंका जे पहुँचैए वहाँ पर। अहाँ जे वीडियो बनाबैत रहियै तऽ केओ गोटा रोकलक नहि जे लाशके ढेरके वीडियो नहि बनाबक से? नहि। जे बात ई कहि रहल अइ ओ मतलब असहनीय छै, एकरा शब्दमे जे छै से बयान नहि कयल जा सकैए। आओर वीडियो हम जरूर लऽ लै छी। वीडियो एहन तरहक वीडियो छै जे देखायल नहि जा सकैए, चूँकि जे विचलित करैवला दृश्य छै, जे दृश्य अहाँके सामने आँखिसँ खुजल आँखिसँ नहि देख सकै छी, ताहि तरहक वीडियो छै। आओर हकीकत आओर प्रत्यक्षदर्शीके जुबानी जे चीज छै, एहि दुनूमे कतेक सच्चाइ छै से जानि गेल हेबै। तऽ ई दुर्भाग्यपूर्ण स्थिति जे छै से छै। आओर की कहि सकै छी, मात्र सोचि मात्र सकै छी जे ई एहि सदीके कमसँ कम जे छै से भऽ सकै छै सबसँ पैघ रेल हादसा भारतके हेतै। उम्मीद करै छी जे अबैवला दिनमे ककरो परिजनके, कोनो व्यक्तिके कमसँ कम ई दिन नहि देखऽ पड़ै। कारण जे हमसब एहिठाम बैसल छी 1200 1400 1500 किलोमीटर दूरमे, 1000 किलोमीटर दूर बैस कऽ अगर ई बात हमसब कऽ रहल छी तऽ हमरा सबके रोइयाँ ठाढ़ भऽ रहल अइ। तऽ जे आदमी लाशके बीचमे 11 घण्टा 12 घण्टा रहल हेतै, जे अपना पीठपरसँ टूटल पयरके अवस्थामे 3 गोटाके निकालि कऽ खुद सर्वाइव केने हेतै, या कहलक जे कम्पार्टमेन्टमे हम छलहुँ हेँ ताहिमे 40 गोटामे सँ अगर 3 गोटा बचै छै आओर चुई शब्द करैके अगर अवसर नहि दै छै, तऽ जानि सकै छी ओ कतेक खौफनाक जे छै से ओ दृश्य रहल हेतै। कल्पना परिकल्पना मात्र जे छै से हम अहाँ कऽ सकै छी। चलै छी, फेर कोनो दोसर हताहत सङ्ग बातचीत करै छी, हुनका ओहिठुनका की परिस्थिति छै तकरोसँ अपने लोकनिके अवगत कराबै छी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।